आय रे बौआ, अरे ओहि घर में तो सड़ा देतो फूल चोभी। लोग की कहते राम खेलना के बेटा नाक देखियो तो हमरे नहीं भेल छै ने ना देखियो तो कत केहन नीक से हमरा कोरामे रहै छै आ यहाँ कोरामे जाइ छै तऽ अहाँके चिन्हैया ना? बेसी चिन्है छै बाप छियै ने हम, बाप फेर बाप होइ छै। जो रे जे कहीं चले रे खेत चले। ए, जाओ ना खेत जाओ ना। हे तेरी बाला हम तऽ आब लै छियै ट्रैक्टर एतै तब हम एबो ट्रैक्टरे संग। नहीं तोरा हम तऽ कमा के राखि देलियै, तोरा बाप ला ऐश करै छौ आ तोरा ला की कमेतो से था छौ। एकटा मेकअप मैने में पार छौ आ एकटा हीरो पनिये में पार छौ। नहीं कान कान भी तो ओहिना कानैत रहबी, सुता देबो हम से बुझले। कान नहीं की छोड़ा के कर कर कान नहीं कान नहीं नहीं। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ला नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै। ए फुलचोभी, हम कनी कपड़ा खोलना आबै छियो, दोसर कपड़ा पिन कऽ गमछा पिन कऽ जींस पिन्हने नहि ने जेबै। बिये उखाड़ा पड़तै तऽ लाटमे हमहूँ दू चारि गो उखाड़ि देबो। चल तऽ हम यहाँ सोझे चल। कते खाना लगा देलकै एकटा ओ गमछी पिन्है लए। जल्दी आबू ने, हर समय तऽ अहाँ लेटे करैत रहै छियै। ए तेरी माय ते तऽ छियै तुरंत खोललियै कपड़ा। ए तऽ कते रौद उगि गेल छै तऽ दिमाग खराब चलू ताब बढ़े ल रस्तो नहि देखना छियै, सोझे रास्ता देखियौ तऽ कते जन छै ओतऽ पड़ोसिया मे अपना मे बुढ़िया से करे। देखना छियै ने तऽ असगरे जतियै। चलू ने चलू ने, एतऽ ट्रैक्टर वाला भेट गेल छै गप के। हां कतऽ कतऽ ने ताक ले आ बात करू। यौ गुरुजी देबू रे। हाँ रे भैया। हे तेरी वाला अरे कतऽ कतऽ ने ताकले भोरे सब फिरिसान छौ दुआर पर कतौ भेटै छी कोइ एको दा। हाँ आइ काल्हि बुझै छी ने घर पर भेटतै ट्रैक्टर वाला। कत अग्नि 5 कट्ठा कदबा हमरा रास्ता जे बन भए जेतै रे, पूब भर पश्चिम भर आ दक्षिण भर ठौआ भए गेलियो हम ताकै ताकै। हम तऽ रहै छी उधर बढ़िया चोरी में तऽ केना करबै? बियाह ले कऽ आब तू जाय के रहते के हमरा ध्याने नहि एलै। हाँ तऽ ओहिना बाह रे हे 5 कट्ठा छै हमरो कदबा कए दे, ट्रैक्टर के पेड़ा बंद भए जेतै खसि पड़तै खेत हमर। अखन नहि हेतौ। बुढ़वा नहि जिय देतै, कहलकै ट्रैक्टर वाला भेटतो देबुआ तऽ ओकरा से जोताबे, दोसर से नहि जोतबै जेबू। आबै छी आधा घंटा में। हाँ तऽ ताब आधा घंटा लेटो खा के अभी हम लोग जाइ छी दुनू गोरा बियाह कर। ए चल ने ताब तऽ कहीं मुँह कथी लए ताकै छी हमर? हाँ घूस खले ने जाइ छै। अते कहीं वदौद केलक। हँ देखै छी ने गप करै छियै ट्रैक्टर वाला से, बियाह उखाड़ि कऽ बोझ बान्हि कऽ राखतै सड़ेतै सबटा बियाह के कदबा हेतै तब ने रोपतै। ए आब जाते ये हेतै हेतै 1 घंटा के बादो में अभी तऽ भए जेतै, आब जाइ छै बियाह उखाड़ि। हेतै 1 घंटा में आबै। ले कते दूर रखियो छै अपन? ए बाप ए देखै नहि छै एहिठिना कते उ बेसी जरगर जन यऽ ने। से अपने में छै? ए उ काकी में छै, अपना में कतऽ अपना में अपना देख। क्या तऽ छै? आ अपन बुढ़िया रहै और एकटा ककरा ने कहने रहै टोल पर काकी रहै, आब केहन गेलियै छै कि ओहो चलि गेलै था छै। तऽ असगरे हम रहबै? चलू ने हमे रहबै ने, बुढ़िया छै ने अहाँ तऽ अपन। नहि काम करबै यौ। हे यौ। हँ। अगे काकी बड़ जरगर जन छौ तोरा। हाँ। हमरा तऽ ट्रैक्टर वाला कहै छौ सत्यानाश, ई छोड़ा नहि छै देबुआ। हाँ। बाप रे भोरे से दौड़ बढ़ा करै छियै, पू भर पश्चिम भर दक्षिण भर ताकलियै आ लगे में रहे उत्तर भर हमरा था बुढ़िया कहाँ छै? ये इतना काम है सर ट्रैक्टर से जो न ले न जो। अगे आ my कहाँ छै हमर? मैं गेलो भैंस हाँ के ले जाओ तो। हे देखिए हे अरे ओतऽ क्या धाता बचै भैंस। अरे ओतऽ तो आगे डगर तोरी। पर। इहो बुढ़िया औना के छेते और दे मरि जेतै के बड कोन छै दुख। अपन खेत कहू ने? हैया बिया छै जा धसू ने धड़ाक ना उखाड़ू ने बिया। असगरे छै काकी, असगरे छै, की कहबै हमरा तऽ आब कुछ नहि तऽ पुरैया। चलू ने बाबू, धसू ने, लोक के अपना देखी तऽ खेत की असगरे। लगै छै अखनी नया रोप छलै भरखर अखनी लगबे केलै, एक दिसन से खा गेल हेतै काटि कऽ। या ने झट चिना तोरा एको रत्ती पानिगर होशगर नहि। हाँ, या देख हम पानिगर वाला छै हमरा जहन पानि छै यौ। हाँ, रब रब उखाड़। हमरा खेत में जन अटैत नहि रहै, एहि बेर जब ककरो कहबे नहि करै छै, कहलियै आब हम अपने भए गेलियै दुइ प्राणी करे वाला तऽ आब की कहबै। तब काकी के सौंसे बिड़ा रोपटि गेलै। आइ जोक तोक नहि ने लगै छै? कतौ ने आँखि मुनि कऽ एकदम धड़ा धड़ा, हमरा तऽ उखाड़ले नहि तऽ कहियो नहि उखाड़ने छियै बिया। ना, हमरा तऽ एने हम जेना बाप दिन एहन बिया सिया ने, बाँस उखाड़ने उखाड़। छलियै। बाँस उखाड़िया आ खिचार बेसी नहि कर। आ जोंग लगतौ तऽ अते तऽ माटि आबै छै बिया मे। हे झाड़ ना जी, हा भस भस झड़तै। है हम तऽ एक गोछी उखाड़बो कि 4 गोछी जाबल तऽ ले। हमरो टांग झाड़बै, भए जाबल गेलै। लेढ़बो नहि ताबल नहि हेतै। टांग। ए, तऽ अपना टांग पर झाड़बी कि हमर? हे, अरे तेरी में मन सन गए, अपना टांग पर झाड़बी कि लोगा टांग पर? लोग देखै छै लोगे टांग पर झाड़ै। के के झाड़ै छै लोगा टांग पर? ओकरा देखैत रहियै देखै। ए, बोलो से आँखि में तोरा भरि तक अथी ऑपरेशन करबऽ पड़तै। नहि झाड़ू तऽ नहि कहाँ। हे, हे तेरी वाला में ओहि टांग पर के झाड़ ना। ए बा। हाँ, एना के ले, एना एना के मार। चोट लागि जोंक छै। एना के झा। हां, तू ओकरा नहीं मार, देखिए, ओ झंडा ओकरा मार। ए एकरा लुइरे न छै गे, कहियो केना रहे तब एना माथा टेढ़ क्या के मारै छी? हाँ? मरि गेलै तो आब भए गेलै। एना के सोझ भए के मारै छै, फटाइ फटाइ टांग मे। सोझ मे का इंडियन से जे नहीं छौ। हे देख, हे, हमरा हेबे नहि करै। ई तऽ मर्दन में जोका उखाड़े कि जेना झटका बिया नहि बुढ़वा सब उखाड़ै छल। ओहि कोला के माटि ओहि कोला झाड़ै छलै। सेहा भाग छै आ बिया। चलिए ना, अहाँ झाड़ि दियौ ने, हम उखाड़ि दै छी। बिया कोडन को उखाड़ ने सरा सर, अपन अपन उखाड़, अपन अपन झाड़। हमरा झाड़ल नहि हेतै। दुना हाथ उखाड़, बुढ़वा एतै तऽ ओना छोड़ो कानैत हेतौ घरमे। हे तेरी बहिन, जो ओहि ओहि किताब, ओहि किताब, ओहि किताब। बियाह उखाड़ छी, खेल करै छी? हाँ, हे देखी। ए तू जा कता कता जा। झाड़े दे ना हमरो। एक गुण मारा, तीन गुण बाबा, एते हाथ के उठा के दहा धाम छियै। हाँ, लाठी आब बाजै। केना के उखाड़बै या? हाँ, देखी ने केना के काकी और सब उखाड़ै हमरा छै। एक 10 बगरा भगबै छै। काम करते से हेबे न करै छै। बाप के रहै दसना के एकटा बेटी, घरे घर खाइ छलै आ घरे घर पड़ल रहै छलै, सएह बुझै छै। हमरो के कहाँ आबै छै माटि एकोटा झाड़े ने पड़ै छै। बियाह तऽ भऽ ओ बाबू नहीं कथी कहियो। रे, कथी रौ? हो गेल छलै। जो हाँ। केहन रौ? चल। उजर रे। एगो एगे उजरा जोंक देखना रे कहियो? आइए तो। मन तऽ कहै मुड़ी पकड़ि के तोरा थाल में हम घोसियल जियो तऽ कहना रहिया उजरा जोंक रहे, उजरा। ए या ने जोंक जोंक हाला नहि कर। जोंक लागि जेतै। जोंक लगै छौ, जोंक उजरा जोंक रहू। हाँ। कनिये काल में का हर दिन काढ़े कनी कनी। हाँ, सब रंगिया जोंक फरै छै तोरा लिए, सब रंगिया। काम करे के नियते ने छै तऽ जोंक लगे। देखी के, देखी के, नोछारि लेलकै गे। की भेलै एकरा गे? ए सुन ने, हे ए, कथी छियै? जोंक, जोंक। ए, ए, कीड़े छौ जोंक, कीड़े छौ? भागो भागो। हाँ? बड़ी टाका टाका जोंक रहो गो। ओते टाका जोंक रहे। देखै छी, देखै छी नौटंकी एकर, देखै छी। बुढ़वा कहते हमरा एरो एकोटा काम नहि करै छै आ ई ठीके काम करे वाला लोग नहि छै। के एकरा कमा के खिए दे? हमरा कपार में ई बथा गेलै तोरी मन तऽ कते गरम होइए ने। ए या ने नहि छै जोंक, देखी ताकबो टा करै छै, उड़ले चलि जाइ छै। देख ले पहिले कते रेससँ दौड़बड़। अखनी ससुर भैंसुर बुझै छै कुकरो के टोल परक भैंसुर छियै के ससुर छियै। कतऽ कान कपार पर नुआ देख ले, फड़ा बान्हने एकदम गनगनायल चल जाइ छै। चल तू, हमहूँ चलि आबै छी। चल गे, माय एतौ तऽ कहियै आयल रह खेलना, दुनू गोरा चलि गेलहुँ। नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलान। नमस्ते, हम फुलचोबी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। हम सब जे एगो वीडियो बना रहल छी, ओहि कहानी के नाम छियै फुलचोभी के प्यार में धोखा। पहला भाग से अपने सब देखबै ने तऽ पूरा बात सेटिंग भए जेतै, पूरा बात समझबै। ई वीडियो एकटा सीरियल के हिसाब से बनि रहल छै। जी, जेकि भाग भाई भाग बनल छै। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहि केने छियै, प्रणाम करै छी। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै ले मिले तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।